दैया गे दैया, सबमे दिना चोरी कऽ कऽ अबै छियै तब पेट भरै। आ चोराबहो लए लोक कतऽ जतै? जतऽ ततऽ पुलिसबा रही रे। कथी? कतऽ से अबै छै? ओन्हर गेल छलै बुला। घर सब देखलियै? हँ, देखलियै घर। छलै छलियै घर बढ़िआँ? ई घर बढ़िआँ छलै। अथी और के पैसा और के कथी कमी नहि छलै, देखली बहुते तऽ छलै। तोरा पैसो देखा देलकौ? गलत देखलियै हँ। ई केकरा घर ने रह? उने आ पिंगल। हैं। तकरा घर में। जाय के तऽ मन करैया, लेकिन तोरा जरे हमरा साफे ने पसंद है। ए, तो एना कर, तू ओहिठाम रह, तोरा जे कनी मनी होतै दऽ दे, हम हाँ। अकेले जाइ छी। तू अकेले जाके कथी करबा? कथी करबा? चोरी करै छी हम। हाँ। आ आधा आधा के फटै छै तो। आ ओहिमे हम नहि करै छी गा। तऽ तो करै छी ग, तऽ जे करै है बेसी हाँ। मेहनत तकरा भेटतै ने ग। तऽ दुनू कोइ करै छै आज ने। दुनू कोइ करै छै, ओकर मतलब थोड़बे हम नमहर हाथ है, नमहर पैर है, एके बाजी हंसैत लै छी। Yeah. तऽ हम सामानो मे नहि आधा लेबै, आधा से बेसी लेबै। आधा से बेसी लै छै दुनू। तऽ एना करी, एके गो बात हम कहै छी। कथी? यदि टीम में रहि कऽ, अपना ग्रुप में रहि कऽ चोरी करऽ के हौ, हाँ। तऽ जे जे कहै छौ से से कर। कथी कहै छ? कहै छौ एके गो बात जे दुनू गोरा मेहनत कर आ दुनू गोरा ले। हाँ। बुझले? हाँ। आ ओहि सने हौ तऽ जे जते सामान चोरी करतै, तोरा सोने के थैला भेटतौ तऽ तू तोही राखि लिहे, हमरा जेहने बुद्धि तेहने चोरी करब। कैला बराबरे लेबै। मार तो मुंह फुला कथी देतौ। मारबा तू? अखनी के। रे, ओना नहि कर। कथी करबा? चोरी के लेल हल्ला करबे, लोक टोला हाँ। पड़ोसा के सुनतो तऽ थूरि देतौ मुस के ला। मुरी जकाँ हैं। तेना चलै छलै बीच में ना, आधा आधा तेना टेक लेबै। आधा आधा नहीं होतो। जा कथी आधा आधा कहै छौ? ये मार एक तो थप्पड़ की रे। तऽ हमरा तऽ मारब। टुनकी वाला कही के एक के थप्पड़ दे, मुंह फुला दे। टुनकी वाला दिमाग नहीं हो तऽ जो अकेले चोरी कर, हम नहीं जेबे, जो। कैला अकेले जेबै? चल ने, दुनू कोइ जेबै। हाँ, तऽ जतबे को ततबे बात बुझबे तऽ जेबो, हाँ। नहीं तऽ नहीं जब। अखनी दिन देखा रहे, बेरिया ने सब सुततौ तब जेबै। आ चुप्पे चापे तो ई अलग कोन में हाँ। जइए, हम अलग कोन में जायब। अपन ताकब, जकरा जे सामान भेटतौ झटपट लऽ कऽ भागब। आ ओहिमे फाँट बखरा लऽ हल्ला केले तऽ थूरि देबो। हेतै। होतै। आ हमरा जे सोना के भेटतै तऽ हम तोरा नहि देबै एको। नहीं लेबो रे तोरा सोना पर कथी करब? चोरी के सोना तू आइ हाँ। लेबे, काल्हि खन हमही चोरा लेब। हेतै। हाँ, चल। चल। रे रे छाड़ा रे, घरे कोई नहीं बुझा तो भागा तो देखतो, देखने या तब के सुतल है के कथी करे छौ। जो ना यागा, जो ना। आबो ना। रे जो ना, चरवा मारबो जूते जूते हम अखनी के। हाय, सुतल है? आबो ना। कथी हो? सुतल है। सुतल है? हाँ। घर खुले है? हाँ। क्या सुतल है तो घर में जो सिलेंडरे में छै, चूल्ही पर मौगी भनसा करी। खाली हम पहिले ले। अम्मा तो थूक दे तो छाड़ा से पूछ ले, चल तोरा जे सामान भेलबा भेलबा ने या मार तो घुकाइए दे तू। देखा तो ए चल गीत का छाड़ा यो अभी हमरा तू अथी कर, तू अथी कर, काछे ते कर, काछे ते कर। ये भाई, ये भाई, ये भाई, ये सब क्या है? बाबू यो! रुक जा रे, चोरवा सब बुझाय। बाबू! बाबूजी! ई चाचवा हमरा फंसा देल। बाबू! अरे छोड़। बाबू, चोर! या छोड़ नो, ये चोरी के नो। बाबू! छोड़। चोर! अरे कथी भेल कनिया? बाबू, चोर देखो ना! अरे कथी? घर में घुस के देखो, कथी कथी चोरा लेल गई सब। के सब है रे? के जाने के है ये? ए, कतऽ घर छै बुआ रे? हमर घर। अरे ई तऽ लडुआ छियै। ये भाई, ये! ये तो सांचो के लड़ो है। आइरो पिपी सरबा, चोरी करे ले हमरे घर भेटल चोरी रहौ। कर के लिए आइरो पकड़े ओकरा, पकड़े एक रत्ती बाहर जाओ की सब चोरी। देखो तो बाबू, हमर पेट आगि लगै छलै। अरे तऽ तू की करै छै घर में? हम तऽ सुतै छलियै। देख, हम चोरी नहीं कराई, देख घर से अरे तऽ से माय क्या माय क्या ए मार के लगा सैनिटाइजर। तोरा ई छाड़ा हमरा पकड़ा पकड़ा ए हम यहाँ को करम नहीं करै छियो। अतिया कथी कथी चोरे ले कथी कथी चोरे देखा बात कथी कथी नहीं पूछो एलिया एलिया अरे इधर अरे जल्दी ओकरा मारू रे, एकरो मारे के है। ए नहीं छोड़बे कनिया जकला लगा के कनी हम थाला में पूछे। अरे इधर तोरा के कहलको हमरा घर पर अबेली से कहत आई के कहलको अबेली से कहत तो कैला आइली कैला आइली आई साला कमेबा खटेबा से नहीं जाओ आई कमाई चले चोरिया करके कमाई के चोरी करके तोरा खाली हम देखै छी चोरी करके कमाई नहीं छै रो अरे कमाई एकरा कनी डोज दे ना एकरा पकड़ करिया हमरा बतन घर तक राख के देखै छी औ काका। अच्छा ई कह काम धाम करबे से नहीं जाओ कामे करै छलियै। अच्छा ई चोरी काम करै छलै ना जागीर करै छला जागीर करै छला बड़ा मेहनत से चोरी कइले बदल खा टुनकी बा चोरी मर्दाबा हाथ के तो ऊपर नहीं कइले छलियै केना करती सब सामान ल देती ने अपन सामान ल ला हो गोर कथी कतौ नै अरे अरे भतीजा एना छोड़बो पुलिस के फोन ई चरबा हमरा करके एकरा मार न ई एकरा करके आ नहीं कालिया नहीं काली मोर मार देखा देखा हूं हम शरीफ आदमी छी शरीफ छ बरो कनिया ई चरबा एक बाजी आयल छल तोरा घरे तोहर एकरा जता नहीं रह जता इहे तोरा के लगे अरे बाप तब कहि के जता के रह गेल खत्मे कऽ दह खत्म हमर नहिरा के जता छले कन्हैया जता नहीं छल हां एगो तोरा घर के माल घर के जरा रख छोरा न एगो सिकरी जरा हा कुत्ता के बन हा ये चरबा चोर के हमरा हिस्सा नहीं दे अरे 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 क्या डर बचा गए क्या माय क्या माय क्या ताप झूठा बा मारि देबौ तू की बुझै छी बुझै के मतलब की तोरा के तोरा हिम्मत केना भेलो हमरा घर में आबै हमरा माथा दुखाय हमरा माथा दुखाय चल उधर चल उधर चल ऊपर चल केकरो ने केकरो ने ए my गे ऐसे नहीं ए अरे अरे कुदला या कुदला से न होतो बैठा कनिया सुन ए आई के बाद फिर भी हमर घर पर कहिना आबै केकरो घरे आरो जेबही नहीं जाबै जेबही तू कहियो ने आई के बात नहीं करबी हन का अरे एहन देह हाथ टांग छौ भगवान देने छौ बड़ा मुश्किल से देह मिलल छौ काम धाम करबे से नहीं छौ आ दोसर के घरे आ तोरा एते बेटा उम्र में के सिखल करो ई सिखल के हमरा ई सिखल के एक मिनट तू है सिखलही नहीं हम ए चल चल जा सिखलही तू है एक दिन करिए चल जर एतने तोरा सिखाला पैकल को ने तू कहिया खाली गु खाइ ले खेतै खोता रा खोता चरबा चरबा गु खो खाली एकदम खो त खो अब्बा खेबे गु खेबे खेबे गु कह उ कहल तो तू केना खेबे गु खवा कहबो त नहीं खेबे चोरी करला कइला ये ले त तू कहिया काला चोरी करेला झगड़ा करे चल तू आई के बाद ने बने कनिया अब की करबा गाँव में भर के जता चोरा लेलकै या दीदी ओकरा घरे चल हम जाता मंगा दे। अच्छा अच्छा सबटा ये आई दे ने लड़ुआ लोग कह रहा ने सब सामान अखनी बंदी गलती भऽ गेलै छोड़ि दा दोसर दिन जेना करतै ने ठीक है अखन छोड़ दै छी आब जे त टंगरी धऽ के चीर देबै आ ये ऐ ओना नहि करब कनिया बाप रे बुझलह अरे के कान पकड़ कान पकड़ कान पकड़ ए ला बन ए पकड़ तू ओकर पकड़ पकड़ चल तू ओतऽ बैठ अरे अरे ना नौटंकी किया ना बंदी खूब देतै अपने कमाबै छै ना कान पकड़ उठ बैठ कर कान पकड़ तू ओकर कान पकड़ ओकर कान पकड़ अरे मार तो खूब तो बढ़िया तो खूब तो बैठ उठ बैठ कर कनी है ई सब हम तो पता से बाकी कॉलेज के काम सब बैठ कर केना करबा नहीं नहीं पहिले अपन सामान सब राख। घर पर अरे तू तू ई रास्ते नहीं लागे सी देखो तो ई लगा के नहीं जेल ना वही अरे कन्या हमने कहो बउआ कन्या के है तो जाय दिया अरे बाबू ऐसे सैनिटाइजर लगा के सैनिटाइजर लगा के मार। आ जाएगा मुझे तोरा ये- मुझे ना तो मैं छोड़ दो तोरा मुझे चलो खाते थे आई के बाद तो क्यों ना टंगरी चीर दे अपन खसवा टोटकी वाला पहले लिखे लो जुलुम कर देलकै कनिया हमरो कनि जाय के रह पड़े छै ने तो अपने के अथी बूढ़ा से फुर्सत होय है है नहीं हमरा कहै तो तरीका घर में सुतल छला त केना लग जेतै चोरबा सुतबो नहीं करू जागले रहू रात भर दिन भर अहाँ के काम है उ बेटा नहीं समझा के गेले घर के रखवारी करिया छौड़ा विदेश से त विदेश से त चोर के देखतै हैं तो कि घर में रहै छै त ओतबो तात रहू चाची भूले ला अथी कलकतिया बाली ला बेसी ले। चम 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 करेला आ जाई गुलटी हमरे बाबा।